उठ गेली बौआ। ए अभी चुप, हमरा झाड़ा लागल बहुत। अच्छा सुंदर भैया के छै, के छै रे सार के पाँच मिनट बाहर, बाहर 5 मिनट आबै छी, जल्दी आबै छी। अच्छा सुंदर भैया बाहर निकला, बहुत जोर से पैखाना लागल है, पेंट में नहीं भ जेता। 5 मिनट रुक ना, आबै छौ, कन कनी और झाड़ा फिर के आबै छौ। ओहो, बाथरूम में हगे छह कि देवाल रंगे छह? साला हम कोनो नहीं बुझै छियौ, तू जे देवाल रंगै छी जे। हे सार सब कल सार पर जगह भोर भोर लड़ै छै रे। हैं सार सब के माथा सनका के 8 बजे के उठता सार सब। तू अलुआ बुझे छह? हमरा से छोट छोट छौड़ा सबके बियाह भऽ गेलै हन, ओकर बच्चा जे हमरा चाचा चाचा कहया तऽ हमरा लाज लागि जाइत रहे। अरे छुछुंदरा के चक्कर में सार हम रनवे मर जाब हम। ई टुनकी वाला के चक्कर में हमरा बेटा सबके जवानी झड़ गेल हन। ई कोई एबो करे देखे ला तऽ दहेज मारे मुंह फाड़ के मोर झाड़ू से दी। चुप करनी धरनी बार ने घर छेड़नी बिलाई, ई सार सब के 5 साल में बियाह होतौ। ई टटीवा आवे जे दल देखे ला तऽ एतेक लम्बा छै, मुंह फाड़ के आँय? भागते ने कुटुम फोन के लिए हन, आवे है कुटुम सब आज एते मांगली कि खर्रे खर्रे मार देबो हम, मारियो एकरा रे, एकरे चक्कर में शादी नहीं होत रहा। रे भैया रे, मौगी सबके चक्कर छोड़ आ जो सार चौक पर से फेशियल करवा के आ। ई साला एते गो भगा गेल तक दाढ़ी नहीं आयल हन। ई जे भागलो ना तब तू देख ले, जो चौक पर से फेशियल करवा के आ। भोगरा सार हमर घर तोरे लो रे। हाँ आओ समझी जी, आओ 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 आओ। आवे में कोनो तकलीफ हो भेलै? नहीं नहीं, बैठू बैठू। बाप रे बाप, बैठू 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 बैठू। एके कुर्सी लागल है, वीआईपी कुर्सी, बैठू। सब समझी और सब एकदम बहुत बढ़िया छै। ठंडा बेसी है। हाँ यौ बौआ, कहीं नाश्ता लाबऽ तो। हाँ आबो बौआ, दियौ समझी जी के नाश्ता, दियौ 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 समझी जी, समझी जी। हे महाराज, समझी जी चॉकलेट वाला दियौ महाराज। बच्चा छै, ओकरे आर के खाइ दियौ सब। नहीं नहीं, खाओ खाओ खाओ। अहीं से नहीं हेतै यौ, दान दहेज के बात ओहि छड़ा सबसे होतै कि अहीं बड़ बुजुर्ग भेली हम अहाँ। समझी रसगुल्ला में पोलियो मार देने छलै की, एते छोट छोट है? आयो अहाँके हम समधी लागब हैं? समधी हमर ई है, दान दहेज के बात एकरा से हेतै? अच्छा। आ रहलै रसगुल्ला के बात, ठंडी देखै छी कते है, सुकुड़ि गेलै, सुकुड़ि गेलै ठंडी में, बुझै छी आदमी के देह सुखुड़ि के आ सब सुकुड़ि के एतेटा भऽ जाइ है। समझी जी, नाश्ता पानी तऽ भइए गेलै आ बढ़िए से भेलै, तऽ आब कनी दान दहेज के बात कऽ लेतियै। तऽ चलू, कहू की केना है अहाँके ए व्यवस्था? महाराज, लड़का देखबै तब ने दान दे, तब दान दे। है यौ, तऽ लड़का तऽ हमरा पसंदे है समझी, यह लड़का है। हे महाराज, ई भेलै फॉर्चूनर, अहाँ देखले आयल एहन ट्रैक्टर गाड़ी लड़का। हे बुआ, जो कनी भैया के बजे ना, बजा जा। ई लड़ ई तऽ हमर छोट लड़का, एकरा में अहाँ नहीं सकबै यौ। किया यौ? ई फॉर्चूनर भेलै ने। सार गाड़ियो गाड़ी नहियो देतौ ना तैयो बियाह कर लिया सार, तोरा हम सेकंड हैंड कीन देबो। आ समझी देखियौ, इएह लड़का छै। बौआ सब। समझी जी, लड़का हीरा हीरा। अच्छा। हीरा। ठीक है, ठीक है। हाँ देखली से तऽ आब ई तऽ जुआन जहान सब कहथिन। हीरा कोयला के खदान में लगे साल, मुंह ने देखी कारी खटूस लगे। हौ छोड़, जे करते सार सब बुढ़बार के कर दी, अपना के छोड़। अपना तऽ खाली खाय लायल छै। हाँ, अपना नाश्ता एक बार और नाश्ता दत के तो मजे आबि गेल। जे चीज पूछे के है देख लिया, यह लड़का है। बौआ, तऽ पढ़ल कते छियै? हाँ, ई बी ए पास छियै, देखे में झकास छियै। हाँ तऽ बौआ, नाम की भेल? शर्मा छी कथी सार, नाम कही ने नाम। सुंदर। खूबसूरत। समझी जी, तब तऽ लड़का पसंदे भऽ हाँ, गेल। आब लड़का तऽ पसंदे है तऽ दहेज आर के बात करू की केना? ओ तऽ होनाइ जरूरी है। हाँ, होनाइ जरूरी है, पर फाइनल हेतै तऽ। समझी जी। हाँ। हमरा कुछ नहीं चाहिए, हमरा सब कुछ से भरपूर छेबे छियै, बुझलियै? खाली यहाँ 3 लाख रुपैआ आ एगो ऑल्टो गाड़ी आ 10 बेर सोना चाही। ऐसे सिवा और कुछ चाहबे नहीं करी हमरा, बुझलियै? तब अहाँ सब जे विचार कहियौ। लड़का देखै छियै हीरा है यौ। हाँ समधी जी, तऽ अहाँ एते करबै तऽ हम अहाँमे नहि सकब। यो बहुते कहै छी, अहाँ जाइ छी तऽ हम दोसरे जगह देखबै कतौ। हाँ हाँ सहिए बात है, एते एते मांग नहि। ठीके बात छै यौ। हम चलू ठीक छी। तऽ अहाँ सब जाइ छियै तऽ? हाँ, हम आर चलै छी। रिश्ता नहि होतै तऽ? नहि हेतै, नहि हेतै, बहुते। हाँ चलो चलो। नहि तऽ जाइ छियै अहाँ सब। मम्मी